ललिया, गाड़ी तऽ मिललो पुरन के, लेकिन टांच गाड़ी छौ, इंजन यार एक नंबर के छौ। आ गई ललिया, एहिठाम रोकि कऽ तऽ हमसभ कॉफी खा रहल छी, लेकिन जते जल्दी हो एहिठाम से निकलि जो। भऽ सकलैए जे लोक सब कहीं पाछा करैत अबैत हो। चल न, तोरा सबके चिकन बिरयानी खियाबै छियौ। आ टेम्पू के की नाम छै से मालूम छौ? संकट मोचन। अपना चलो मर मिटा देबै। आइ हो। हाँ। ई तऽ नाम छियै हनुमान जी के। पूर्व कहीं गई टेम्पू के नाम रहो, हैं? बसमे तऽ बैस। बैस, बैस, जल्दी बैस। चलि जेबो। हम हाँ, नहीं तो को आबि जेतौ तेहन दबाई नहीं, लटक नहीं। जेबै ओतै। झंडुआ झंड नहि तऽ मारतै, हम बैठ जाइ छियौ। झंड झंड, चल बैठ, बैठ, जल्दी बैठ पीछे। आब ओकर सबके संकट जे छै ने। सुन ना, ज्यादा मेहनत हम केने छियौ, हम आइ मुर्गा खाबो। मुर्गा खेबही? पहिले शर्त मंजूर छौ? हाका लगले, बंद कर गाड़ी। की? पहिने से करबे तहने जाबो, न तऽ हम चिचिया चिचिया के। हाँ, अरे की बात? आइ मुर्गा खाबो हम दुनू। मुर्गा? हाँ। चल ना, कहीं बेच के मुर्गा खा लेब, और की करबै? कोई सुई चोराबै छै तऽ खुशी के ओकरा ठेकान नहि रहै छै, आ हम तऽ हाथी सन के गाड़ी चोरेलहुँ हँ। हमरा पाइ दऽ दियौ। एकरा बेचबै तकर बाद ने कुछो हेतौ। पाइ? पाइ नहि मिलऽ वाला छौ। सुन ना, हमरा चल कतौ लाइन होटल पर, हाँ, सौंसे सौंसे मुर्गा के फ्राई जे होता। सौंसे सौंसे भी एकरा बेचबी तकर बाद ने सौंसे सौंसे। आ रोहु पहिने खाबौ तकरा बाद न, तऽ अखनी तऽ साग बथुआ के दाम में बेच देबो। हम बंधक लेके जाऊं एहिठाम, पाइ तऽ छेबे नहि करलो। एहन कर, ई टेम्पू हम राख लै छियौ, ठीक छौ? तू रख लेबी? हाँ। हाँ? आ संकट मोचन के कहीं और ऊपर कऽ देबै। हाँ। आ तकरा बाद ललिया टेम्पू वाली लिखवा देबै। ये टेम्पू वाली लिखा लेबे, हमरो नहीं रही जो हमरा के दे देबी तब। आ बदले में पाइ लऽ के की करबै? बदले में तोरा सबके लाइन होटल पर खूब नीक जकाँ हचर के खुआ दै छियै, अपना अपना घर चल जइया, हम ललिया टेम्पू वाली रहबै। ठीके तऽ कहै छौ। ठीके कहै छौ। अरे हमरा सबके तऽ आ बुढ़वा के की छै? ए, ठीके कहै छौ, ठीके कहै सुन छौ। ना, बुढ़वा के 2 मुठ्ठा बीड़ी खरीद देबै, ठीक छौ? आ तोरा 2 बोतल तारी खरीद देबै। हाँ, तब भऽ आ एकरा 2 गो शिखर के पुड़िया खरीद देबै। हाँ, तब भऽ झंडू के, झंडू के 2 गो लड्डू खरीद देबै। ठीक ठीक ठीक। भागलो भागलो तो। भागलो, ले। टेम्पू भागलो। ले, अखनिए से चला के जो तू अपन। रे तो खस्सी के मांस खेबी कि मुर्गा के मांस लाइन होटल पर? खसिए के भऽ जेतै तऽ बढ़िया हेतै। खस्सी के। आ तो की खेबी रे? मुर्गा के। मुर्गा अबे, ई के। मुंह खाली कर ले पहिले रे। मुर्गा के। बुढ़बा रे, तो खेबे? तो दांत नहीं छौ। हमरा टांग वाला दिया कैला। रे, मुंह में तऽ दांत छीते नहीं छौ। चल, हलुआ खुआ दै छियौ, ठीक छौ? हाँ, ठीक ठीक ठीक। हाँ? हाँ। हलुआ नहीं खेबी? तू सब खेबे मुर्गा आ मुर्गा गेलियै तऽ दूर भऽ गेलियै। अच्छा चल, तोरा मोमो खुआबै छियौ। टूटतौ दांत नहीं छौ, दांत 4 गो दांत छौ तोरा, टूटतौ, मोमो खिया दै छियौ, चल। आगे। मोमो, मोमो। तो की खेबी? हम? हाँ। हम लिट्टी। ए लिट्टी, चल, तोरा तऽ हम 1 पथिया लिट्टी खरीद देबौ। अच्छा, चल चल, जल्दी जल्दी। आहे, खस्सी के मांस खेबो तऽ एकदम रंग वाला खेबू, मंजूर छौ? रे, सौंसे खांसी फ्राई करवा देबू, टेंशन किया लै छै? सौंसे। ललिया छै ने, ललिया किछु कऽ सकलैया। चल भाई, गाड़ी स्टार्ट कर। तोरा की लगल छै? तू तभी आ ज्यादा कथी मलपुआ तामस खेबा उठेबै हौ? ना। हाँ? तऽ कुत्ता फ्राई करा देबो। ठीक ठीक ठीक। गाड़ी सुन ना, स्टार्ट। गाड़ी स्टार्ट कर। आखिर में ललिया के टेम्पू जे फ्री में भेटलै है, की हेतै? आ बहुत सीधे है। लाइन होटल करना छै। चल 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 चल। हमरा 2 गो ललियो डाक्टर।